अरे नहीं रे में चलू सैया रोपब एहि बेर धान। अरे नहीं रे में चलू राजा रोपब एहि बेर धान। अरे रोपब एहि बेर धान, रोपब एहि बेर धान। धान रोपैत खाली आ डाँर जे लुरबै छियै। हाँ। तऽ डाँर में दर्द करे लगै है। अरे ओकर चिंता किया करे छी? ससुरारिये में होत पिया बड़ा मनदान, ससुरारिये में होत राजा बड़ा मनदान। ताहि दुआरे ने जा रहल यै। हां आय सासुर। अरे सर सरोजनी खूबे मानत देत जलपान, यौ देत जलपान। ससुरारिये में सैया बड़ा होत मनदान, ससुरारिये में राजा बड़ा होत मनदान। हमर नहिरे में सैया एहि बेर रोपब खूबे धान। हम तऽ बड़ खुश छी कि अपन नैहर जा रहल छी। हम सही में बहुते ज्यादा खुश छी। और एक तरफ मन में दुख से होइया कि अहाँ के कमैनी खटैनी नहीं भेला के वजह से जा रहल छी। कहली बरसात जब तक रहते तब तक अपन नैहरे में रहब। आय के करती ओतऽ? सब दिन उठे छलै भोर के जाइ छलै खाना पीना बनला तऽ नहि नून हा, नहि तेल हा, नहि दालि हा, नहि चाउर हा, नहि हरद हा। आ कहै छलै तऽ एह बारिश होइ है कतऽ जइयौ कमाइ ले, से कहैत रहै छला हन। तऽ सोचली की हम दुख काटू। कि ओतऽ जाके सासुर में जे कम से कम 3-4 महीना रहबै एकदम दबदबा के, बुझलियै? हाँ। ताकि बरसात में जे है कतौ हमरा कमाए खटाए नहि पड़त आ आराम से खायब आ सासुर में आराम से रहब। गरीबो के जे जिंदगी छै बड़ा कठिन छै ना। जब तक बुझियो भरि दिन लोग कमेतै ना तब तक 2 वक्त के रोटी नसीब नहीं होते बिना कमैले खटैले। आ देखियो भरि दिन परेशान छलिए, धान सबटा रोपलिए हन, आय घास काटलिए हन, पूरा चीज देखे पड़े है घर के। काल्हि खनी जे हम धान रोपे गेली तोरा पहिले डाँर बुझाइया ऐठा जाइए, बुझलियै? बाप रे जते दर्द होइए जे कुछ कही के नहि, केना खेत रोपतै। अरे अखन तऽ निचल के कोला रोपेले हन, ऊपरका कोला बुझियो अभी बचले है कन से। एना करू ना। हाँ। अहाँ बुते नहीं हत, अहाँ घर जाओ, बुझलिए? हाँ। आ घर जाके जे है खाना पीना बनाओ, खाना पीना बनाओ, छिटा रहे दियौ। ठीक है, माल तऽ जाल जाइ के हम छियै। देख लै छियै। हाँ दाल जाओ। भात चोखा बना लेबै? हाँ जाओ ना, जे हेतै से बना। ठीक है। अकेले परेशान परेशान रहै छी, घर करै छी, बाहर करै छी, खेती पथारी करै छी, माल जाल के देखै छी आ माल जाल के सानी पानी लगा दै छै, फेर बाजारो जाय पड़तै काज करै लए। खो खो मालो जाल बिना हरियरी के खेबे नहि करै है। एहो से एकरो सबके हरियरी चाही। की करतै, पानी बुनी के समय में मालो जाल के हरियरी के दिक्कत भऽ जाइ है। केना केना कऽ के चौर में हेल के तब घास पात काटि के लाबै छै तऽ मालो जाल के होइ है। तब ने 1 से 1.5 साल दूध दूहै छियै तऽ खाइ छियै आ कुछ जाइ छियै बेचै लए। साला साहब छियौ। ए सरोजनी जी। भौजी रे, ए भौजी। के दाय के दाय ढोराइपुर वाला मेहमान आ फोफी दाय एलै हन। भौजी अहाँ एम्हर छियै? गोर लागै छी। खुश रहू। केना छियै? बड़ा नीक छी। गोर लगै छी भौजी। खूब खुश रहू। कते खुश भेलै हमर भौजी देखबा दुनू प्राणी के देख कऽ। हम तऽ कहिते छलहुँ। आब बैठू बैठू जीजाजी। हाँ बैसबे करबै की बैसबे करबै। की सरोजनी जी तऽ खूब के आम चूड़ा खाइ छी ना एहि महीना में? के दैया के दैया गाछ या हिनका आ आम खाइ छी। हाँ हमरा तऽ बुझाइया एहि बोरा में आमे भरल छै, बड़ा आम भेलै की एमरी? एहिमे कपड़ा लत्ता सब छै, आम काठी नहि। कहलहुँ जे अखनी के समय में दुनू प्राणी रहती सटिया कऽ हाँ हाँ ही ही करती, गठजोड़बा खेलती आ कि घर से भगला के बेला देने छियै। अहाँ बताउ, अहाँ दुनू कोइ हमेशा जे साथे में रहै छी, की काम काज नहि करै छी की? सही तऽ कहै, खेला तऽ एक नंबर के अरे फोफी दाय, आय ससुर ठीक है ना? हाँ बड़ नीक छथिन। कहला हुनकर तबियत तबियत खराब रहै छलै ओहि लए। हाँ अभी ठीक रहै छथिन। कहली गे भौजी हाँ। आब तऽ बस ओही के साथे रहबै हम। हाँ तऽ हम कहाँ मना करै छी? आब आब खाना उना तऽ देखियौ बना रहल छियै, आब बैठू खाउ दुनू प्राणी बुझो आ तब जाय। भौजी इधर फराइ किया छी? इधर फराव नहि, आब तऽ आराम से खिया पियाब अहाँ। किया कि हम एतऽ 6 महीना तक रहबै। बाप रे, अहाँके मजाको बड़ा निमन करै छी ये फूफी दा। एक दिन तऽ अहाँ रहै नहि छियै आ 6 महीना कहाँ दिन रहै छी। हाँ भौजी नहीं रहै छलियै हन, लेकिन की कहै छी हमरा अगल बगल के दियादनी सब हमर सासुर में बड़ हमरा दुसैत रहै, कहैत रहै कि हम सब जे नैहरा जाइ छियै तऽ 5 5 6 6 महीना रहि कऽ अबै छियै। आँय बोलू अहाँ के भाई भौजाई के उपाय नहीं है के औकाते नहीं है जे अहाँ सबके 6 महीना कहियो राखत। हम कहलियै हे हमर नैहर ओते कमजोर नहीं कि हमरा हमर भाई भौजाई राखि नहीं पेतै दुनू प्राणी के, हमरो नैहर मजबूत है। जाइ छी एहि बेर 6 महीना रहि कऽ आकऽ तब देखायब अहाँके कि हाँ हम जाइ छी नैहर में 6 महीना रहबै। दाई के दाई हम तऽ कनि मजाक करै है, ई तऽ सचे में कहै छी हम 6 महीना रहब, 6 महीना रहतै तऽ बाप रे। कते नीक लगतै दुनू ननद भौजाई के ना, कतऽ भी जेबै साथे जेबै। हाँ ये भौजी अब तऽ आराम से जे मुर्गा मछली बना बना कऽ दिया आ दुनू प्राणी खेबै आ ठाठ नाइत घर में रहबै। ए फोफी दाई तऽ चगना के तऽ सुना सुना लगै छै। हम अहाँके भैया के बोलै लए आबै छी की ओहो सब कोइ हम चारू कोइ तऽ कते नीमन लगतै है ना। ठीक है हम अबै छी पाहुन की अहाँके सार के बोलै लए अबै हाँ हाँ छी। बना के लाबू, हाँ। बना के लाबू। जल्दी आ भौजी। कते दुख साहब हम ई संसार में, बाबा हो बाबा की लिखला कपार में, बाबा हो बाबा। ये की भेल खाना बन गेलै? खाना कथी बनबै, चूल्ही पर चढ़ल है। कहली अहाँ के बहिन बहनो आयल अखन। हाँ? बहिन बहनो आयल है? हाँ। कथी लागे? कथी ला कहै छलै दुनू अपने अपने बतिया छलै कि 6 महीना रहबै तब जबै। 6 महीना रहतै? हाँ। बुझह एक तऽ बरसात बुनी के समय छै, काम काज लगै नहीं है, हैं? कहिना कहिना कऽ के 2 वक्त के रोटी जुटाबै छी तऽ खाइ छी, खेती पथारी करै छी, माल जाल है माल जाल के मेहनत करै छी, एक सेर दूध होइया तऽ घर परिवार चलबै छी, ऊपर से दुनू प्राणी चलि एलै हन, 6 महीना रहतै तऽ कतऽ से हम नमक रोटी जोड़ि के देबै खिएबै? तऽ अहाँ नहि समझबै, अहाँ के बहिन बहनो ने है, हम तऽ कुछ बाजि नहि सकलियै। ओना कहतै भौजाई हो के हमरा 20 गो सुनबै अयलियै नैहरा में तोरा देख कऽ जरैया, हम किया जाउ बोले किया बदलाम? अहाँ के बहिन है तऽ बहिन अहें के रहत, अहाँ ओकर भाई छी तऽ ओकरा बीच में हम बदलाम। दोसर घर के बेटी आके घर फुटकबै छी, हमरा नैहरा से भगबै, हमरा कोन जरूरत है बोले के? उ एक नंबर के मेहमानवा घट्ठर है, एक नंबर के पाहुनो पर होइ है तऽ लोक एक दिन आई है दोसर दिन चलि जाय भेंट मुलाकात कऽ के, आ एक नंबर के घट्ठर है उ जेतै। हैं चल चल तऽ घर देखै छियै ओकरा कहै छियै। बड़ नीक बनल है, बड़ नीक बनल है। गम कुआ के भात है, भात अलगे गम गम करे है आ तरकारी कते नीक से बनल है, मसाला पीस के या। मन करे खाइते रहू। ए तो सब्जी के सामने मीट मछली पियल है, मन करे हाँ कते खाओ नहीं खाओ, देख जा पेट भर गेल मुदा मन नहीं भरल हमर। तें दुआरे 6 महीना अरगन मार के तऽ रहे के है। आ एक अहाँ घरे कोटा वाला चाउर खाइत रहे सब दिन के, आँय आ दालि के 5 गाछ झोर पिए छलियै, आँय तऽ नहि कहबै। आ सोयाबीन खाइत रहै छलियै, कथी नहि कहबै? आँय तहन नहि कहबै हिम्मत होत ना। भाय बजा थूक देब बुझलहुँ। देखलियै हमर नैहर में खानाइ पिनाइ रहन सहन केहन है, आँय अइले जे अहाँ रहबै तऽ एक नंबर के मोटा जेबै चिकना जेबै, लेकिन हम तऽ नहि जा पारै छी आब 6 महीना तक। कम से कम अतऽ खेबै भाय भौजाई के कमायल बनायल। लेमान दाइ फोफी बाप रे बाप, देखियौ देखियौ लेमनवा के, पूरा दुनिया घुमली लेकिन एहन पति तऽ नहि हम देखली, एहन पति तऽ नहि देखली। कहियो बाप जिंदगी में जेना बुझाय आँखि नहि देखनी है, केना रावण के तरह खाए डाउन डाउन ऑन से जेना बुझाय भेंट नहीं भेल है। ये निर्लज के ना एगो हद होइ छै। आँय देखो तऽ हम एक टोकना भात कऽ के गेलियै, एक कढ़ाई सब्जी बना के गेलियै, आँय हम अइती तऽ नहि दितियै खाय ला, बगैर पुछले छलै देखो तऽ एखन छिपा निकाल के खा रहल है। पति तऽ है कन तऽ की करतै, पति तऽ है देखियौ तऽ डाउन डाउन कऽ के खाए, डाउन डाउन कऽ के। आइ छौड़िया के ने देखियौ हमर बहिन के, कम से कम एकरो तऽ समझाबे के चाही कि हमर भाई नहि खेलक हम केना खा लियै। पाहुन ओ भैया दाय हेलो साहेब। आबि गेल पैसा तऽ आबि गेल। अहाँ तो छी तऽ दाय हाँ भैया अपने से निकाल के खा लेलही। हाँ भैया भौजी के तोरा बजबै ला से भौजी के लेट लागि गेलै। आँय कह तू दुनू प्राणी आबै में देर कर देलह, आ तोहर पाहुन के भूख लागल छल। हाँ, भूख से नहीं खाना रहल पीना जा। बनल है तऽ हमही कऽ लेलियै खा लियै। किया घर से नहीं खा के आयल रही? भैया हो हमही नहीं खा देलियै घरे, की कहै छै हे? मुर्गा चावल बनेने छलियै, लेकिन की कहलियै हम है जाइ छी हमर नैहर त हमर भौजी के हाथ के खा की मुर्गा चावल के पीछे पड़ल छी, त तोरा नहीं खाइ देलियै यार। मुर्गा चावल बनल नहीं खेलही ने, डर लगै नीके रहू त टिफिन में पैक क के लई त हम दुनू प्राणी खा लीती। मुर्गा आप सगुन होय है का, मछली जे बनल रहती है तब ल के अइतौं टिफिन में बंद कर। हां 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 बाप रे, घर पर खाए तो नीमक रोटी आ कहे मुर्गा बने छली। घर पर मुर्गा जे बनल रही तो उ छोड़ के खैते भात तरकारी हैं हैं कह के झूठो बोले जा अहाँ के बहिन। अच्छा कोई बात नहीं, कोई बात नहीं। बाहु खाओ ना, खेल नहीं खा भेल। लेली ना भरि पेट। हां भैया भऽ गेलै। खा लेली भरि पेट त कोई दिक्कत नहीं। मौसम देखियो कते साथ देने है, अहाँ सबके किस्मत नीक है जब बुझियो पानी अभी नहीं बरस रहल है। जल्दी खा पी लेली ना त चलू चौक पर जे टेम्पू धरा दै छी, जा सबरे सकाल निकल जाए। टेम्पू टेम्पू के भी कौन जरूरत है का? आइ हो हम त आब सोच करियै एहि बेर कि जाइ छी दुनू प्राणी अपन नैहर त 6 महीना रहबै तकर बाद एबै। हां 6 महीना एहि रहबै दुआरे हम तऽ। भैया देखो हम कहियो जे अबै छलियै त रहै छलियै त नहीं रहै छलियै, आ हमर अगल बगल के अड़ोसनी पड़ोसनी दियादनी सब हमरा कहैत रहैया कि आइये अहाँ के नैहर में कोई रहऽ नहीं दे है, खाय ला नहीं पूछैया, से जाइ छी आ भागल भागल चलि अबै छी। हम कहलियै एहन कोनो बात नहीं, हमर भाई भौजाइ के कमजोर नहीं छै, हमरा राखऽ नहीं सकतै। अगर एहने बात अहाँ सबके लग है कि हमर भाई भौजाइ नहीं रखै त लो एहि बेर जाइ छी अपन नैहर 6 महीना रहि कऽ आबि कऽ तब अहाँ सबके देखायब। दाइ उ सब तऽ बात ठीक छै, लेकिन तोरा बता हेबा के चाही कि पानी बुनी के दिन छै, काम काज लगे नहीं, कहिना कहिना कऽ के हम सब दिन गुजर कटै छी। खेती पथारी करै छी, एकटा माल रखने छी, एक सेर दूध होय तऽ बेच के अपन दिन गुजर कटै छी। दू प्राणी हम अपने छी, दू प्राणी तू भऽ गेली तऽ 4 प्राणी से कतऽ से खाना खर्चा उठेबै पानी बुनी के दिन में? तू ओहि लए किया घबराइ छह? जेहा नून रोटी तू दुनू प्राणी खेबह ओहा हम दुनू प्राणी खा लेबै। की यौ? आ बरसाते के दुआरे नहीं एलियै जे 6 महीना काम होतै ने नीक जकाँ, ताहि दुआरे चलू ससुरे में रहब। बुझियो काम के डर से यहाँ एले हन, एतऽ बैस के आ भरि भरि थाली खायब। नहीं भैया एहन कोनो बात नहीं छै, हमर ससुर कहलकै कि दुनू प्राणी जेबा नैहर घुमि ला से होता, ताहि दुआरे एलियै हन। हां हम सब जानै छियै, सब जानै छियै। देखी देखी यो यो पाहुन है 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 ओनी कतऽ जाइ छै घर में, ओनी कतऽ जाइ छै? आराम करे जा रहलियै हन। आराम करे के कोनो जरूरी नहीं है। सुनू खाना खाय है अगर नहीं आराम करे छथिन हिनकर मन खराब भ जाइ छै। हां उ सब बात बुझलियै बुझलियै, उ सब बात इधर इधर। सरोजनी जी थाली धो ले, हम थाली धो देबै। आ ई सब जते आराम करला माने चूठा खा खा के धरते 6 महीना ले, हम 6 महीना ले धो धो के फेकैत रहबै ना। अरे खाना खा लेलियै ना, चल चौक पर हम टेम्पू धरा दै छी, चलि जाब, कुछ घरो किराया दऽ देब हम। क्या बेर के कहू 6 महीना एतऽ रहबै तऽ कहै छी टेम्पू धो लिअ। यौ पाहुन बाते नहि बुझै छै। देखियौ अंदर अब देखियौ ने हम कथी देखियै, देखियौ बच्ची पा खा लेलकै जूठा कुटा छोड़ि देलकै। अब हंडी के हंडी रोज बना के धऽ देबै 6 महीना ले आ खा जाता छिपा लोटा हम बीच के देबै, हम नौकरानी छी। की करियौ हम कपार फोड़ि लिअ। पाहुन पर के लोग मुँहे से न कहे है कि ओकरा गट्टा पकड़ के घर से बाहर निकाल दिए। एते बात खोल के कहलियै तैयो जाके घर में ढुकि गेलै। बाप रे बाप, राखि दैयै एकरे। एकरा सबके खाली हम जूठा धो धो के देबै आ खतै बैठल घर में बना बना के देबै, बुझाइ जे कहाँ के महारानी चलि एलै। हमर बेटा 80 नंबर के गुंडा ये, परिवार के लोग ससुरारि चलि गेल हन, ओतऽ ससुरारि में अपन बैस के तोड़ि रहल ये आ कोनो ध्यान नहीं छै हमर गार्जियन पर, केना रहत बाबू नहीं रहत आ से नहीं के अकेले हमरा हर काम करऽ पड़ैए। एहन हम देखलहुँ ने बेटा के कुपातर बेटा आ सब सामान हमरा सधल ये आ केना खेतै आ से चाहि छेबे नहि करै आ ससुरारि में जाके तरुआ भुजुआ अपन खा रहल ये, तोड़ि रहल ये अपन प्रेम से आ घर पर की होइए आ नहीं होइए से कोनो ध्यान नहीं छै। बाप रे बाप, ककर फोन आबि गेलै? ओ हमरा बेटे के फोन छै। हेलो हेलो बौआ रो। हां बाबू गोर लगै छिया। निके रह निके रह। कहलिया की हां जे अपना गांव आ हमर ससुराल के बीच में जे चौर है, हां हां ओइ चौर में आब। चौर में कोन काम छलो? आबो अपना घर में तो कोनो सामान नहीं ना हो अन्न पानी खाए पिए वाला। से तो नहीं है छो बौआ, कोनो सामान नहीं छो खाए पिए ताहि वाला। दुआरे ससुराल से कुछ अन्न पानी चोरा के तोरा दऽ रहल छिया आ तू लऽ के तऽ चलि जइहक। आ चुरा के आनबी तऽ पकड़ि लेतौ तब की कहतौ? ए छुपा के लऽ लऽ के आ रहल यऽ। हां छुपा के। छुपा के आनै छी? हां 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 ठीक छै बौआ, चौरी लग आ, हमहूँ आबि रहल छियौ। ठीक है बाबू राख। ठीक छौ, राखै छियौ। हमर जे बियाह भेलै तऽ ससुर हमरा दहेज में कोनो सामान नहीं देलकै, कहलकै नेमहान हम धीरे धीरे सबटा सामान अहाँके दऽ देब, धीरे धीरे। आँय अच्छा देते बाप के अल्हुआ साले भरि में हमर ससुर जे मरि गेलै टींगा बिदोर फुलबरिया चलि गेलै आय। आ तकर बाद हम सार लग गेलियै आ कहलियै जे बाबूजी अहाँके सबटा सामान गछलक हन से हमरा दिअ। आ से सार की कहलक, बाबू मरि गेल बात खत्म भऽ गेल। अरे बाबू ने गछने रहे कि हम गछने रही, ताहि दुआरे आब कुछो नहि हुए वाला है, बुझियौ। ताहि दुआरे वएह दिन हम कसम खा लेलियै कि साला के जब तक हम कंगाल नहीं कऽ देबै तऽ हमरो नाम ढोरबा नहि। ताहि दुआरे हम ससुरारि एलियै हन, 6 महीना एतऽ गरोसिया मारि कऽ रहबै आ खा पी कऽ जे एकदम अथी कऽ देबै आ घरमे जते सामान होतै सब हँसोति कऽ अपना घर हम पठा देबै। ताहि दुआरे तऽ इएह चाउरके बोरी लऽ लेलियै हन, करुआ तेलके पहुँच लऽ लेलियै हन आ इएह बाबू कहै छै दिए लए आ कहै बाबू तूहू मजा ठार से खा आ हमहूँ ससुरारि मजा ठार से खेबै। कते देर भऽ गेलै हन से कते देर से हम इंतजार कर रहल छी से अखन तक नहि एलै हन, कमरो देखे नहि रहल छियै, कखन औतै से नहि औतै से नहि औतै। देखो अखन तक नहि। आबि गेलियै अहाँ, आबि गेली बौआ, आबि गेलियै। रख रख बौआ, अखन कोइ नहि आबै छौ। बाप रे देख कऽ थोड़ा कऽ लेलियै हन ना। उतार उतार बाप रे। बाप रे बाप। बाबू हाँ एहन चाउर के भात अपना घर में कहियो नहीं बनलै, तेहन चाउर लेलियै हन। या देख गमकौआ चाउर गम गम कऽ रहलै हन। एहन तऽ बैके अपना सब बौआ कहियो खाइ छली? कहियो नहीं, कोचा वाला खाली खाइ छली अपना सब। हाँ इएह चाउर के भात हम ससुरारि में बनैयै। इएह चावल के? हाँ। ई तब तऽ और बढ़िया टाइम खाइ छै हम गजरी कऽ कऽ, खोने कहली चाय बनाओ, हाँ। खोने कहली नाश्ता बनाओ, खोने कहली जे चूड़ा भुजू, कखनो कहली जे पनीर बनाओ। खूब खूब मोटा तरुआ बघरुआ माछ मछली खूब हम बह कऽ खुआबै है। तो और बढ़िया बात छौ ने जे मोटा जेबै तऽ बुझबै ने शरीरो बनल जाबा बेटा के। धीरे धीरे जे है हाँ चाउर होतै, गहूँम होतै, बुझलक आटा होतै, तेल मसाला होतै, धीरे धीरे हम तोरा जे पठायल करबै इएह चौरी में। बढ़िया बात छै, और पठा देबै तऽ के और मेहनतिए नहि करऽ पड़त, बैसल अपन खायब अपन। जब तक सार के पूरा घर हम साफ नहीं करबै तब तक हम दम नहीं लेबै, दम नहीं। तेल सब है तेल? हाँ तेल दुआरे तेलो एकटा पाउच लऽ लेलियै हन, ई देखक ओतऽ लेल रहै पड़ल, कियाकि महीना में एके बेर जोड़ि कऽ अबै ने सब चीज। आजादी छै, स्टॉक कऽ के सब चीज मंगबै छै। एहि दुआरे आब के बढ़िया जकाँ भात बना खइहा। जानो बान्हि दिने। आ तेल देलियै हन तरुआ छानि के, नहि तऽ गरइ मछरी खरीद कऽ तब खइहा बना बना कऽ। ये तब तऽ रंग बिरंग के खेबै हमहूँ। आ तू जेना एतऽ खाइ छी ससुरारि मे, नहि तऽ हमहूँ तऽ घर पर अपन खायब। तें दुआरे लेलियै हन जे हमर बाबू किया मुँह तक मुँह तक दोसर आदमी के आँय। हेलो हेलो माथा पर माथा पर मोबाइल ला, मोबाइल ला। हेलो एहिमे घुसा दियौ एहिमे। हाँ कोई देखा नहीं आ कोई पूछबो करता हाँ तऽ कहिया खरीद के लेलियै हन। इएह कहबै कि बहाना हमहूँ मारबै ने। ठीक है हम चलै छियै। ठीक छै बौआ, जो तू ठीक जाइ छौ बौआ, हमहूँ जा। Bye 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 bye. Mobile खसला बाबू। हाँ ला ने बौआ मोबाइल बुझक हैया ला जा जा। ठीक छै बौआ, जाइ छियौ हमहूँ, छुपैक के चलि जेबौ ताबे। बाप रे बाप, बेटा अपन चुरा के देतै तऽ हमहूँ रंग बिरंग के बना बना के तरुआ भुजुआ सब खूब खायब। बमा वाली भौजी ये बुझो तऽ मशीन पर बैठल है, गोर लागै छी। खुश रहू। आ कहलहुँ कहिया एलियै? हाँ काल्हि एलियै, ये काल्हि एलियै। केहन खेलकरी है, एक महीना से दुनू प्राणी बैस के खाइए तऽ कहै काल्हि एलियै हन, झूठी लबड़ी। की बात, कुछ कहलियै हमरा? कहलो अहाँ एक महीना से छियै आ तऽ कते झूठ अहाँ बजलहुँ। जब खेलकरी के पता है तऽ केहन ठकन ठका मारे है के गजब त भौजी मजाक के लिए भौजी, हमहूँ मजाक केलियै। मजाक केले छियै हमरा सब मजाक करते केना होश में की करै छियै? मशीन साफ करै छियै। अच्छा मशीन साफ करै छियै। हाँ। हमरा को बोला सिबो के छलै, सी देबै? किएक नहि सी देबै? कहलो किया किएक नहि आबै छलो हमरा अंगना घर? वो बात ये है कि कतौ बारिश बुनी में कतौ जाके मन नहीं करत रहे ना, बरसात के महीना छै तो कतौ ये लगलो तो घिना घिना लागल रास्ता पे ताल खिच खिच रहै छै तैं दुआरे। अच्छा। हाँ। आइए एगो बात अहाँके कहै छी। की बात? आइए दुनू प्राणी जे एक महीना से नैहरा में बैठ के खाइ छै से अहाँ सबके लाज शरम नहि होइए? बुझल लाज शरम क्या होतै या एहन बात किया बजै छियै? किएक नहि बजब? आँय बेटी जते अपना सासुर में रहै ने तते नीक रहै। आइए नैहर है त अपन नैहर में हम नहीं आउ, अहाँके किया भर रहल किया करे करे लागल? ये दाई नैहरा ना 4 दिन के रहै है, सब दिना नैहरा नहीं रहै है। नैहरा में जब रोज रहे लगे ना तो ओकर इज्जत मान सम्मान सबटा कम भऽ तो जाइ। हम की कहै छियै कि घर में जाके लगा जिंदगी भर हम नैहरे में रहबै? सहाय ना अच्छा करै सब बात छियै। छोड़ू, कहलहुँ अहाँके घर वाला कोन काम करैया? ओ हमर घर वाला की कहिए की कहिए हम एकरा कि लेबर मजदूरी में खटे है, कहियो काम लगे कहियो नहीं लगे है। अगर कहबे तो हमरे हिंताई होत, हमरे बेइज्जती करत कहते देखो घर वाला लेबर में खट जाही। की कहिए हमर घर वाला ये भौजी ओकर काम नहीं पूछियो कते बड़का काम है से। कते बड़का काम ये कनी हमहूँ तऽ जानू। हमर घर वाला कलम घसै है। ओ कलम घसै है? हाँ कलम घसै है, एक दिन के कमाईनी 20-25 हजार रुपया धैले रहै है। गेतैया गेतैया धोछी कते झूठ बजै है कि घर वाला कहाँ दिन कलम घसे करे है लेबर मजदूरी के काम खेलकरी नहीं त। कहलो हाँ। जकर से 25,000 के रोज कमेतै से नैहरा में बर्तन नहीं मजतै आ नैहरा में गरसिया नहीं काट के रहतै। चुपू कनी झूठ कम बाजू आ खेलकरी नहीं इतने बाजल करू कह दै छी। एने के बजै एने के बजै छी अहाँ? अहाँके कह के मतलब की है या? आइए किएक नहि बजब? अहाँके भौजाई आयल छलक हँ, हमरा हमरा भौजी? सबटा बात कहलक। की कहलक? ओ तऽ बेचारी अपने दुनू प्राणी मजदूरी कऽ के खाए आ ऊपर से अहाँ दुनू प्राणी आके एतऽ पर धरनिया खसैले छियै, ई सब बात उचित है? हमरा तऽ लगे है कि हमर भाई भौजाई से बेसी ना अहीं के हम भारी लागि गेल छी। ये इएह दाइ। सब दुआरे हम नहि आबै छियै ककरो घर मिले जुले ला, ये इएह सब दुआरे। सुनू ना। कथी कहै छियै? कहलहुँ अहाँके अपने भलाई दुआरे कहै छी, आब अहीं कहियौ ओ बेचारी तऽ अपने मजबूर है, अपने खाय खाय बिनु मरैत रहे, अहाँ सब आके ओकरा जब पेड़ै छियै ई अच्छा बात है? अहाँके अच्छा ज्ञान अहाँ तऽ नहि चुप करू, हमरा नहि चाही अहाँके ज्ञान, अहाँ अपन ज्ञान अपने पास रखू। बेकार अहाँके घरे हम आबि गेली कहत आइ हम नहि रहै छी अपन भाई भौजाई के खाइ छियै। अहाँके छाती किया फटे नहि रहबै? बैस। आइ हम नहि करब, एहिके बाद अहाँके घरे घुरो करै आयब, हम अपन नैहर में छियै। आँय अहाँके किया होय कुछ छाती फटे अहाँके देह पर छी लधल जे भारी लगैया? ए ना बजै छी अहाँ जेना कि अहीं के सैह के कमाइ खाइ छी, बुझ भऽ कि हाँ बुझ। नीक बात कहलियै तऽ केना मिरचाइ जकाँ भकभका के लगलै, आ नीक बात तऽ कोइ भी कहतै। कहाँ गेलौ ये? देखा देखा एता पर आबि के बैसल है। आइ लिया भिंडी के बिची है एहिमे, सबटा जे है बाड़ी में जाके खोपि दियौ गन। पकड़ू। अहाँ भिंडी रोपे पर लागल रहू बुझलियै, घर में की होय है ने से अहाँके कनको चिंता नहीं है ना? कथी होय घर में? कथी होय है? आ चाउर के बोरी ओतऽ पर है ने रखल? हाँ रखल रहे। चाउर के बोरी गायब हो गेलै। एतबे नहीं तेल के पाउच जे जाके रखने रहियै, तेल के पाउच नहीं गेलियै तेल ढारे लागी सब्जी बनावे ला, तेल के पाउच नहीं मिले हमरा। बाप रे बाप कोन मुस लागि गेलै घर में जे कोई पता नहीं लगैया। की हमर बहिन चाउर खाइ गेलै? हैं लेमनमा तेल पी गेलै? नहीं नहीं अहाँ के बहिन ने तेल पी गेल, अहाँ के नेमहनमा ने चाउर खा गेल, हम चाउर खा गेलै तेल पी गेलियै। बाप रे बाप आइ तेल चोरी हो गेलै या आइ चावल लेके भागि गेलै एखन, आ काल्हि हमर पेटी ले जेतै, गहना जेवर ले जेतै। बाप रे हम तऽ तंग हो गेल छी। गए कथी उल्टा सीधा तू बात बजै छी? हैं कहाँ है छोरी, कहाँ है फोपी, कहाँ है? बाप रे अहाँ के बहिन खा ले जितना बचल खोचल रहे से, आई अगने अगने ही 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 पूरा गांव घूम के आबैया धरिया। लेमनमा का है? ओकरा तऽ हम देखबे नहि करै छी अगना में। अरे तोरी बहिन ई छोरियो अगने अगने बौआल घुरे है, आ लेमनमा कतऽ गेलै? हैं ई दुनू के जे है भगावे खातिर कोनो न कोनो उपाय हमरा करे पड़तै, करे पड़तै कोनो न कोनो उपाय। भगवान करे एहन ससुर सबके मिले, भगवान करे एहन ससुर सबके मिले, अरे 3 टाइम भोजन मिले अरे पलंग तोरे, अरे 3 टाइम भोजन मिले अरे पलंग तोरे, भगवान करे एहन ससुर सबके मिले, भगवान करे एहन ससुर सबके मिले। एह बाप रे बाप हमरा सन के ससुरार जे है सब आदमी के होय के चाही। जब मजा ठाठ से बैठल छी आ तरुआ बघरुआ जे है आ तरुआ भुरुआ खूब खा रहली है, माछ मछली तोड़ रहली है, हैं? हाँ, खूब अच्छा। खाओ आ खूब आराम करू। ओ, भैया। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। अहाँ के हम घर पर खोजे छलियै, एतऽ पर छियै बैसल? नहीं नहीं, घर में कनी जे ओते नहीं मन लगे, तें दुआरे कहले कनी बाहर भीतर घुमि लै छियै, तें दुआरे एलहुँ हन। पाहुन। कहियो कहियो कहियो। कहलहुँ कि हम एकटा कंपनी में काम धेलियै हन, नहीं नहीं पर काम पकड़लियै हन। पानी बुनी के दिन है, काज काज कतौ भेटे नहीं है, तो उहे में नया नया काज पकड़लियै, तो हमरा पास टाइम तो रहते नहीं, हम घर यार पर तो खुशी रहबै के नहि। बात है, जब नीक काम धेलहुँ हन तऽ खुशिये के बात भेलै। हाँ, ना? हाँ, तऽ घर पर तऽ हम रहबै नहि, अहाँ तऽ घरे पर बैसल रहै छियै। तऽ हमर काजे की है कह, हमरा तऽ खेनाइ है आ हाँ। खेलनाइ है। ताहि दुआरे लुंगी पकड़ू। जा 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 जा, लुंगी की करबै यौ? एकरा पेलू ना डार में, एकरा खोलू। हाँ। जा जा जा, देखियो देखियो। खोलू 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 एकरा। यौ यौ, एतऽ के दमाद भेलियै, लेमहान भेलियै, तऽ लुंगी हम किया पेनबै? बुझलियै बुझलियै, हम जल्दी तऽ पेनू। पूरा तीनो पाल में रहबै ना। हाँ हाँ, रहबै ना। ई चश्मा लो। जा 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 जा, देखियो बेसी किया कहै छै। अहाँ लुंगी लेपटू ना, पेनू ना, डार में लगाउ ना एकरा। बुझियौ यौ, पैंट खोलू, एकरा पेनू। लोक सब की कहते, की कहते जे लेमहान लुंगी पेरने है, कुर्ता एनियो। पैंट नहीं है। एनियो एनियो वहाँ। यौ भैया, कतऽ लेन जाइ छी? आउ ना, अहाँ के सबटा काम काज हम समझा दै छी ना, हमरा पास तऽ फुर्सत रहतै नहि। रे तऽ कोन ड्यूटी काम है वाला हमरा आदमी हम कहू भऽ ना। गेलियै। आउ ना। एना किया पकड़ लऽ जा रहलियै हन? आउ ना, कहै छी ना, देखियौ। देखियौ देखियौ देखियौ। देखियौ, ई माल गाय भेलै ना? हाँ। गाय के जते देखै छियै थैर भूसा है, एनियो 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 बतबै छी, एनियो। हाँ। एनियो। की कहलियै? आउ, सानी लगावे के है माल के, बुझलियै? हाँ। जते गोबर करसिए सबटा हाथ से काटि के उठा के फेंक दै के है खेत में, वहां पर सामने में। आओ एनियो एनियो, आओ एनी बता दै छी। एता गरासा रखल है, घास है, कुट्टी काटि ले। हाँ। आ कुट्टी काटि के सानी लगा देबै माल के, बुझलियै? आ बकरी तऽ देखलियै सबटा बकरी वहें पर छलै। बकरी के की करबै, सुबह शाम जाके खेत में चरा देबै आ फेर शाम के लाके बान्हि देबै। बगले में देखै छियै जनेर के खेत है, ओहि जनेर के खेत में से जनेर काटि के आ सबटा यहाँ रखे के, कुट्टी काटि के सानी लगाबे के। यौ भैया, हम लेमहान छियै, हम किया ई सब काज करबै? हमरा तऽ बैस के मात्र खा के है ना तऽ परू। एते दिन खेलिए ना बैस के। हाँ। आ भऽ गेलै, लेमान छियै ताहि के मतलब की काम काज करे पड़त। आ जेना जेना समझा देलियन सबटा काम काज करत। हम चलै छी। अरे तोरी में यौ, बुझियौ बुझियौ सार के, ई लेमहान के काज है हमरा ई सब करे के? ई माल जाल के गोबर करसी आ घास भूसा लगाबियै, कुट्टी काटियै, जनेर कट के लबियै का? बुझियौ। ई साला जे है कोनो जे ई कोनो सिखा बुद्धि कऽ के हमरा से बदला लऽ रहल हँ, हमरा से बदला। ये सरबा, हमहूँ तो जान नहीं छोड़बौ, हमहूँ तो से बदला लऽ कऽ रहबौ। करा ना तू, करा तू करा, हमहूँ अतः ससरे वाला नहीं छियौ का। हाथ मारि कऽ रहबौ, धीरे धीरे तोरा भिखारी हम बना देबौ रे। की बुझै छी? भगवान करे कि एहन नैहर सबके दे, दुनू प्राणी कैल धल खाइ छी आ पाँच का दिन जाइ ह। कहत ओहि ला सासुर में रहल छली तऽ भरि दिन काम काम रे काम काम, आ तऽ खाइ छी थरियो ने अपन धोइ छै, जाकऽ पलंग पर पलटि जाइ छी आ अपन शौक सिंगार में लागल रहै छी, गाँव घर में घुमैत रहै छी, कते नीक लगै है। आब तऽ 6 महीना एहने कऽ दिन कटतै हमर, एहने कऽ फोफी ऐश दाइ। मौज में। हाँ ये ये भौजी। फोफी दाइ। की भेल? कहलियै कि आय जा, अहाँके की भेल? नेंगराइ किया छी ये? ये दाइ, देखै नहि छियै, कल पर जे गेलियै या हाँ, से गिर गेलियै, से ओहे मोच पड़ि गेल अखन। बुझियौ, ई कखनी भेलै? हम देखबे नहि केलियै। अहाँ तऽ गाँव में गेल छलियै नहि? अहाँ घरे रहितियै तब ने देखतियै। गेल छलियै डॉक्टर, तऽ डॉक्टर 1700 के दवाई देलकै या। ओ आ कहलकै 6 महीना रेस्ट करेला। अच्छा। कहलियै हाँ। दू आबा बर्तन धैल है के पूरा खरखरा जाइ छै। कोई बात नहीं, जाके मज लिया, जाके बर्तन मज लिया, अपन अंगना घर बाहर लिया, काम धंधा कर लिया, सब कर लिया, जाओ जाओ। चलो ना। कोन बात है तो हमरा बर्तन कोन सब धो दिक्कत? ले आ हे कहै छी। एक मिनट, की कहलियै? दू आबा बर्तन धैल छै, बर्तन धो लेम आ अंगना से लेकर दलानी तक, दलानी से लेकर बथानी तक पूरा झाड़ू मारि देबै। बर्तन हम धोबै? हाँ। झाड़ू हम मारबै? हाँ। अहाँ की करबै? अंगना घर में सब काम धंधा कर लेबै, कलौ भनसा करम। चलू ना, आउ ना। खाना पीना हम बनेबै और अहाँ की कहलियै, अहाँ 6 महीना तक रेस्ट करबै? हाँ, डॉक्टर कहलकै अहाँ दवाई खा लेब, 6 महीना बिस्तर पर से नहीं उठब। आ हे खेना गुदरी सब है के जितना है के कमर तमर सब खींच उच देबै के, पूरा महकै छी बारा। तो ओ खींचला हमरे द्वारा राखल छलै कि हम फोफिया दाइ खींचतै? अरे अब हमरा देह नहीं निमन है त अहाँ नहीं करबै त क्या कर देतै? नोन छी अहाँ नहीं क्या कर दे? चलो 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 चलो। गदिया गदिया, अंगना घर बाहर में बर्तन बासन करबै, चूल्हा चौका करबै, खाना पीना बनेबै, खेंडरा गुदरी सतरी सबटा धोबै। भगवान किस कसूर की दे रही है सजा, खाते थे भर दिन सोते थे, आता था बड़ा मजा, खाते थे भर दिन सोते थे, आता था बड़ा मजा, भगवान किस कसूर की दे रही है सजा, भगवान किस कसूर की दे रही है सजा। गाँव शर्माते हन है जे खुच खुच खाए है, खुच खुच हो गई है, हमरा घड़ी घड़ी गोबर उठावे। लेमान यौ, यौ लेमान। के छी? बुझिए हम छी यौ। की कहै छी भाईजी? की कहै छी अहाँ? आयो लेमान। हाँ। ई कुटुम्ब हो के आ ससुराल में ई गोबर उठाबै छी, थैर बहारै छी, ई अहाँके केलको नीक लागैया? बाप रे बाप, नाम घिनेलहुँ अहाँ तऽ यौ। की करबै तऽ, की करबै, बैसल बैसल के खाना देतै? आँय, बैस कऽ नीक जगह खाइत रहै तऽ हमरा सारके नहि नीक लगलै, आ ताहि दुआरे ठोठिया कहलकै जे पाहुन माल जाल के गोबर करसी करू ओ जाकऽ, आँय, सानी पानी लगाउ। लेमान इधर आओ, इधर आओ, इधर आओ, छोड़ू इधर, इधर बैठो, इधर आओ, इधर आओ, इधर आओ। अहाँके यौ उधर किया जेबै, काम फेर दिक्कत भऽ जेतै, फेर हमरा सारा के डाँटब। लेमान एते काम जे अपना घर पर करतौ तऽ कते नीक रहित, आ ससुराल में आबि के जनेर काटै छी, कुट्टी काटै छी, थैर बहारै छी, गोबर उठाबै छी, ए कते हिनताई के बात छै। लोक सब हंसै है, दूसै है, अहाँके नीक लागै है? आ घर पर जे काम धंधा करब, पैसा उसा कमायब तऽ लोक सब नीक कहत, आ ससुराल में ई सब करै छी, कते हिनताई के बात छै। से तऽ बात ठीके कहै छै भैया, लेकिन एतऽ पर रहै छै तऽ नीक निकुत खाय लए भेटै है, बुझलियै? दालि भात तरकारी तरुआ भुजुआ, ओहि पर से माछ मछली है ना, भरि थारी खेलिया, भरि दिन ओढ़ के सुतली, आ तऽ कामे की है? लोभी आदमी खाली गोबर करती हटा दै छियै, सानी पानि लगा दै, फ्रीए रहली भरि दिन। एक नंबर के लोभी छी, फ्री रहै छी, पेट पोसै रहै छी यौ, अपन घर बचा के कमा खटाउ के ना। अरे अब दिमाग खोलू दिमाग, कते दिन ससुराल में रहबै खेबै, हंसत दूसत लोक सब हंसबे करबे करे है कन, हमरा सबके तऽ और सब शरम लागे है कन, शरम लागे है कि ओकर अथी नमहन में जे घर देख सानी लगबै है, कुट्टी काटे, ई करे ऊ करे, कते रंग के बात करे लोक सब। खैर हमरा की है, हम चलै छी, हमरा तऽ साल समझाबे के, आ समझू नहीं समझू अहाँके काम यऽ, चलै छी हम। ठीक है, एहि पर हम विचार करबै, विचार करबै हमरा की करे के आ की नहि करे के से। हो हमरा ससुर से नहिरा कपार जर गेल, हो हमरा ससुर से नहिरा कपार जर गेल, सुख कर आइल नहिरा पर भारी पड़ गेल, हो सुख कर आइल नहिरा पर भारी पड़ गेल। कोन सुख आयल रही नहिरा कि जाइ छी हम नैहर में, भाई भौजा के कमायल धमायल खियाल धल खाए, दुनू प्राणी आराम से अपन जिंदगी 6 महीना ओतऽ बितायब, लेकिन 1-2 महीना तक बड नीक रहलो, ताहि के बाद पता नहीं की भेलै, केकर नजर लगलै नहीं लगलै, सारा के सारा काम घर के चूल्हा चौका बर्तन बासन खाना पीना गुदरे चितरी सबटा अपने करै छी। अते काम तऽ अपन सासुर में नहीं करै छली, अगर अते काम अपन सासुर में जे करती तऽ हमर घर दुआर चमचम करते, आ से हम ओतऽ नहीं करैत रहै छली, आ ताहि कऽ हमरा अते काम करऽ पड़ै। हाँ, ये दाय एते सोचती रह ना तऽ अपना सासुरे में रहती रह, नैहरा में चूल्ही नहीं निपती रह। बम वाली भौजी, आबि जाउ तऽ ने मरै लए, अहाँ तऽ पढ़ले रहै छी तऽ ने मरै लए नहि। ये दाय ताना नहीं मारै छी, अच्छा बुद्धि ज्ञान सिखाबै छी। अच्छा बुद्धि ज्ञान? हाँ। अहाँ के कहऽ के मतलब? हमर कहे के मतलब है एते तऽ मेहनत करिए रहल छियै नैहरा में, आ इएह मेहनत जे सासुर में कऽ के रखतियै रह तऽ सास ससुर सब कते खुश होइत रह। आ ओना हो नैहरा के लोग तऽ सब दूसरे करे है कि देखी बेटी जमाए नैहरा में पापड़ तिलौरी तरुआ बगरुआ खाए बैठल बैठल। बात तो सही कहै छै, हमरो कते कोइ टोकि देलक हन तऽ। आ हे भौजी एतबे नहि, पता नहि भैया भौजी के की मन में एलै नहि एलै, सबटा काम धंधा हमरा से करबाबै है, घर के बर्तन बासन चूल्हा चौका। हे जेना कते दिन से लगै छलै बिस्तर सब नहि धोने छलै गुदरी चचरी सब सब जे धोलिए ढोरे गन्हाय केहने ने केहने गन्हाय केहने ने केहने अते का अपन सासुर में जे हम करती तऽ केताय केताय आइ तऽ हम स्वर्गे में रहती लेकिन पता नहीं कोन सुखे नहीं ठीके कहै छी, ठीके कहै छी का। हमरो लोक सब जे टोन पर टोन छोड़ि रहल हन, हमरो सुनि कऽ हिमताइ भऽ रहल हन का। अहाँ के कथी कहला? ये इएह गाँव के नहि छै मनसुखा भैया, से हमरा कहलखुन जे अहाँ जे केहन अथी काज कऽ रहल छी, लेमहान भऽ कऽ जे थैर में गोबर उठाबै छी, घास भूसा कटै छी का, ई शोभा दै है? एते काज अपने घर पर खैती आ करती तऽ कते नीक रहितै। आ यह बात हमरो सबके कहै है। आय बेटी जाटी भऽ के घर वाला के लऽ के नैहर में जब बैठल छै कते सबके दूसै है। आइ के घर वाला नहि कमाइ खटाइ है जे नैहर में नौकरी तू करै छै, तू घर अंगना करी, तोहर घर वाला बाहर भीतर करे हो, गाय माल देखे हो। आय से हमरो कहैत रहे है। एगो बात कहू? बड़ हमरा शर्मिंदगी महसूस भऽ जहिना रहल। अपना दुनू प्राणी भरि दिन अत मेहनत करै छियै, अगर ओहिना जे जाके अपना घर पर में करबै तऽ कते आराम से सुख के रोटी अपना घरे दुनू प्राणी खेबै, तरुआरे बघरुआरे दुनू टाइम खेबै। आँय? सही बात ओते कहै छी। बात नहि सोचलियै, कोन सुख से नहि हरलियै, कते दुख हमरा भऽ गेल। तऽ आगे की सोचलियै अहाँ सब? आगे बस हाँ, इएह सोचलियै। हाँ, की आब पता चल रहल हो ना? हैं? हाथ में ठेला गोर में ठेला तब खाए लोग भात के गोल्ला। बैठल बैठल पड़ल रहे छलियै, दालि भात तरुआ बना बना के खाइ छलियै। हैं? आब पता चलल ना? बाप रे बाप, मुंह से कहै छलै समझाबै छलै तऽ नहि समझै छलियै। हैं? आब जब करेलियो तोरा तऽ पता चलल ना कि केना काम होइए, केना काज होइए, तब रुपैआ कतऽ से आबे, खाना पीना कतऽ से मिले। भौजी ये अहाँ के पैर से टूटल ने? पैर टूटल छलै हन कि बहाना केले छलियै या? बहाना? हाँ। अरे किया ये? बहाना केने छलियै? किया केने छलियै? हम खाना बनाउ, अगना घर करू, माल जाल के देखू आ सब कुछ कऽ के रखै छलियै। अहाँ अबै छलियै हाली हाली छिपा में धऽ के खा लै छलियै आ भरि गाँव के रौनी करै छलियै। हमरा काम काज करे नहीं, हमरा के दैया, मेहनत के करै दैया। छलैया। हानि की एते सारा ड्रामा हमरा खातिर के लिए आय कि हम जे घर में खा ले छली तै ले। कोई बात नहीं, कोई बात नहीं। अब साला साहेब, हाँ। यह बात होई है आय जे लम्हान के यहाँ एते बेसी करू आय, यह बात होई बेसी है। हम करै छी के बेसी अहाँ करवा रहल छी? आइयो एते दिन से जे गोरसिया मारि के बैसल छियै, कनको चिंता फिक्र होय है कि कहाँ से अनाज अबै है, केना खाइ छै नहि पियै छै? एको अथी है? हम नौकरी सर्विस करै छियै यौ, पानी बुनी के समय है, काम लगे है नहीं लगे है। ओहि दिन तऽ मुँह से अहाँके कहने छली ना, लेकिन बात नहीं मानली। लेकिन आब पता चले है ना, कोई बात नहीं, रहू 6 महीना की साल भर रहू, जाओ माल के गोबर उबर उठा लियौ। आ, जा, बात जा, तऽ हम जा, ठीक जा, धरी। नहीं रह के, हमरा नहीं रह के। खाना भेलै कि नहि? जाउ, हाँ, नहीं, हम बनेबै, जाउ, जाउ, भाई। नहीं बनेबै हम। हे यौ, जाउ, जाउ। हम नहीं हम बनेबै अपन खाना नहि पीना। रहब, हम जायब। बकरी चराबै के बाकी है यौ। यौ। यौ पाहुन। नहीं रह के यौ, नहीं गोबर करसी आग उठबै के, नहीं हम खाना पीना हाँ, बनेबै। हम आब जायब। हम नौकर छियै, एते काम कऽ के अपन ससुरे में रहब चैन से हम। ओ आब तोरा अकल ठिकाना एलो, तू हमर सबके नौकर छियै, हम तोर सबके नौकर छियै, जो बना बना के छियै। हमर एगो नौकर देखी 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 देखलियै? हाँ? कनके दिन काम धंधा करके तकै छी हम नौकर भऽ गेली, हमरा से काम करैला। जल्दी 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 चलो चलो। जा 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 बाबू। अब ठीक है। रुक जा ना यौ, रात में मांस भात बनेबै खा के जा। हाँ हाँ, एकटा बूटी खुआ देब आ कहब कि जाओ माल के गोबर उठा दियौ, कुट्टी काटि दियौ, आँय गोबर जाके फेंक दौ खेत में, से काज हम नहि करै छी। या फोफी दाई रह गेल साँझ में कचरी छानि देब। चुप खजरी, जाय घर में खुआबे है कचरी, भरि महीना हमरा काम काज करबा के डार पीस तोड़ देला, अब कचरी खुआबे। चलो हे, हे, खाय के। यौ पाहु, यौ रुक जा ना यौ। हम नहि रुकब जायब। बाप रे बाप, आब एकदम जे हमर मन हल्का भेल, दिमाग शांत भेल, माथा पर के बोझ हटल। हमरा नहीं रहे के नैहर में, अते जब बैसती के अते गंजन हो त नून रोटी खेती, लेकिन अपन सासुरे में रहती। हाँ। नहीं अती नैहर में। आय और अहाँ सब की तकै छियै? आय की तकै छियै? देखली ने कते बेइज्जती हमरा सबके भेलै, अहाँ सबके के लगे और बेइज्जती सहिती होता नहीं सरकार। तै दुआरे कहै है कतबो कुछ हुए त अपन सासुरे में रहू, सासुरे अपन असली बेटी जाति के घर होइ छै। नैहर के भरसबे अयली की सोचलियै कि जाइ छी नैहर, 6 महीना रहब आराम से दुनू प्राणी खायब पियब कैल धैल, अपन सासुर के अन्न पानि बचत। लेकिन ओतऽ जते खेली नहि पीली नहि तते तऽ हमरा सबके बेइज्जती के सामना करऽ पड़ल, ओते काम काज करऽ पड़ल। ताहि दुआरे कहै छी आब एहन गलती नहि करबै, कान पकड़ि लेलियै, जते होतै तते अपन सासुरे में रहब, नैहर के तऽ नामो नहि लेब। हाँ एक दिन भेलै 2 दिन भेलै, ओते ओते दिन जे रहबै नैहर में तऽ हमरे जिका बेइज्जती के सामना करऽ पड़त। ताहि दुआरे जेहन गलती हमसब करै छलियै नैहर में बैठ कऽ अपन नैहर में, तेहन अपने सब नहि करब। जेबो करै छी नैहर दुनू प्राणी तऽ एक दिन लऽ जा दूसरा दिन चलि आउ। की तऽ कहै छी मुँह चलू आब, चल। कमाइ खटाइ पर ध्यान देब, अपन सासुर में नीक आब जकाँ ओतै रहब। कमायब ओतै।